बाप रे बाप, कखन एतै यौ? किछु नहि फुराइया। देखियौ ने, चुपचाप अहाँ सब शांत भऽ कऽ बैठल छी। की बता, फोनो करियौ ने, वोट औतै लिए के जल्दी रहत से। ना तऽ गोर पकड़े ला जात। अभी अंगने- देखियौ। अहाँ से कहै छियै, अंगने अंगने बौआल फिरत रहतै ने, साँझ बुझत बुझत ने, भिनसर बुझत ने, दुपहर बुझत। आ अखन देखियौ, जब आइ लोक के काम छै, पब्लिक के काज छै, तऽ कतऽ नहीं पता भेल छै। कतेक इंतजार करबै हमरा अहाँके? अरे, इंतजार के बात नहीं है। है, अहाँ बैठू नहीं। ना। नहीं बैठा। अहाँ पीछे- हम जनानिए पीछे नंबर लगू लाइन ना। में हाँ, लाइन लग जाओ। जाओ अपना लाइन में जाओ। जाओ, पीछे जाओ, नंबर दिला। जनानी रे मोगिया हा कहाँ के रे, किया ला करे है या? लेडी महिला के लाइन में रह बीच में घुसै ला। सुनिए ना, क्या हाँ। नाम हुआ? आ, बोलो ना। कहिए ना, हम आई पहले लाइन में लगेगा। तू कहना जा आगे, तू जाना। इधर सुनिए ना। क्या हुआ, बोलिए ना। हम बहुत जोर से प्यास लग रही है, कान सुनिए ना, ये देहात है, देहात में कोल्ड ड्रिंक्स नहीं मिलता है। कॉल पे चलिए, आप मुंह लगाइएगा, हम चलाएंगे डंडा। मुंह लगाना तो चुम्मा की बात होता है। चुम्मा कॉल को करेंगे कि आपको करेंगे? नहीं, चुम्मा हमको भी कीजिएगा। पानी बोल रहे हैं ना, आप मुंह लगाइएगा, हम चला देंगे फिर आपको। बोलते हैं मुंह लगाइएगा। आपको प्यास लगा है ना? हाँ। तो मुंह तो मुंह लगाइएगा। लगाने की क्या जरूरत है? हम आपको मुंह लगा देते हैं, आप अपना से हमको प्यास बुझा दीजिए। हाँ, तो वो भी हो सकता है, लगाइए ना। यहाँ पे इतना आदमी है, शर्म नहीं लगता है? तो साइड में चलिए ना। है, अहाँ साइड हो ना, अपना में लाइन में जाओ। अच्छा। ना। अहाँ कहिए। है, तू साइड हो। हाँ, छियै। तू अहाँ चलू ना, पीछे चलू ना, लाइन में लागल ना। सब आदमी हमरा भगवे कैसे है। ये लोग करते हैं? हाँ ना। दिस is my pension. My फरेसन की भेलै रे? माय फरेसन अंग्रेजी में की भेलै से बात। समझै छ तऽ कैला आबै छ? थोड़ा आप उधर रहिए ना, हम दोनों की बात हो रही है। दोनों को बात हो रही है, हम अगले में ठहरा बात हो रहेगा। रही है। हे, तू पीछे जा अरे, ना, लाइन कैला में ना कोरे ए, भटकल बुढ़वा। छै। आ करते हैं, जवानी के बीच में लाइन मारते हैं। हाँ, उम्र हम 36 अभी के अब देख रहे हैं, 16 साल की जवानी। लड़की लाइन मार रहे है, तो बीच में नहीं आना हमको चाहिए। लाइन मारना है। हाँ, उनका छोड़िए ना, बोलिए आगे। चलिए, हम लोग घूम के आते हाँ हाँ हैं। चलिए ना। रे ए, छोड़ा रे। एते आदमी के बीच में अहाँ नहीं। घुमै लए जेबै? अहाँके गोरकी शरम विचार होइया? पीछे जाइए ना। ना, एना कैला करै छी अहाँ? कहाला नहीं करे जी, हैया प्यार हो भाभी। गया है। अहाँ कैला, अहाँ नंबर में लगल रहू ने, एकरा आप तो प्यास लागल, शादीशुदा पानी पिया है। के लाबै छै कल पर से, बुझलियै? ओ एखन ई कहैया हमरा प्यार भऽ गेल, अहाँ कहैया प्यास। जाओ अपना लाइन में जाओ, तऽ ठहरा रहू, जाओ। हम तऽ लाइने में छियै बेचारा। लड़का ऐसा सूत जाला। जाना, पीछे। अरे अरे, छोड़। वार्ड नंबर जी। हाँ यौ। सबके हम कहि देलियै हन कि रिलीफ देबै। रिलीफ? हाँ, सब नंबर में लागल होते, एते धूप में सब खिसिएबो करे होते। जल्दी चलियो। पिछला बेर तऽ अपना सब धोखा से जीत गेलियै, एहि बेर रिलीफ बांटबै, वोट मांगबै तब ना तब ना- फेर तब जीतबै। ना जीत जेबै। आ तब ना कहबै, हिनके पर बटन दबाओ जी, हिनके पर बटन दबाओ जी, लगाओ जी, वार्ड नंबर हिनके बनाओ जी। चलू चलू चलू, जल्दी बांटबै आ सब गोरा से वोट मांग लेबै। हाँ हाँ, वएह इएह मौका है एबरी। चलियौ ना। चलू ने। चलू। हे, कखन गेलै कुछ न। अहाँ सब कैला झगड़ा कर छियै? देखियौ, वार्ड नंबर से आ गेलखिन हन। बैठू बैठू बैठू। पहले बैठू। हमरा नंबर लगवा। अहाँ चलू ना। कहियो। ना यौ। हे, एकरा भगा जे हेतै से हेतै। अहाँ सब शांत रहू, सब गोटा के नाम लिखेतै रिलीफ। आइ हम फर्जी, हम पीछे नंबर किया लागब? भाई, कला नहीं करे है बुढ़वा या। पता नहीं चला करे। यौ, अहाँ सबके रिलीफ लै के है कि नहि? रिलीफ लै के हेतै? 15 घंटा से खड़ा केने छी, रिलीफ ले। चुप ना। अहाँ शांत रहू। आइयो, कॉपी हियाँ धऽ के गेल छलियै, की कऽ देलियै अहाँ सब? हम की जान गेलौ कॉपी कतऽ गेल। यहीं पर कॉपी धोके गेल छलखिन। हेयौ वार्ड नंबर साहब, तऽ हमर थोड़े खाय वाला चीज छलै जे खा के हाँ। अपने जतऽ रखने है ओतऽ धैल है। देखियौ ना, बुझलियै? ठीक से देखियौ ना यौ। नाम करै है। कॉपी इहे पर धैन अरे, छलियै। हम सब 8 बजे एली से अखन तक इंतजार कर देलक है ना। ई कोन वार्ड पंचायत दुनिया है? है, ऑफिस खुले के टाइम होते तब ना सब गोटा के नाम लिखा। 10 बजे भूखले खुले। प्यासले नंबर हाँ। मांगता। लोग के खाना देथिन की ना? यौ, लिखाइ कॉपी अहाँ चोरेलियै की? हम देखू तो, हमरा पाछू में है। यौ। है, हमरा आगू में है, एतऽ चो एतऽ है, हम चोरा ले। हेयौ, आ उ सब कथी ला क ए बजै छियै? पागल आदमी छै, ते लेडीज सब खड़ा छै, ई उघार पुघार के महिला करे सब छै। छथिन ना, नहीं कनि तऽ लाज बाघ लाज आदमी लाज नहि होइया? आ मैल है तऽ हम की करियै? हम कोनो साबुन छियै जे साफ कऽ देबै मैल के साबुन से? हाँ। आप पीछे नहीं रह सकते हैं। कहाँ कैसे पीछे रहेंगे? बदतमीजी करते आप हैं? महिला है, आपको इज्जत है, हम मर्द है, हमरा इज्जत नहीं है। मेरा बोलिए, हाँ। शराब पी के महका अरे, पूरा। बतीजबा नहीं तऽ तू चुप रह। अच्छा, वार्ड नंबर से बैठू। बुढ़वा के मुँह महके है बड़। हाँ, तोरे महकै तऽ तो तोरा के महकै। ए, एने सुन। एने रे तू एने कॉपी देखली हन नहीं देखली। आइयो रे वार्ड हिया धइन छलियै। देखाई नहीं नहीं देखली। जो जो तू ही मालिक आइयो छै। वार्ड नंबर साहब, ई तो हमरा बुजुर्ग भऽ गेलौ, तऽ ई केना आइ तोर में के रखले रे? देखियौ देखियौ, नहीं ओहि डरे ई सब बुझलियै। झगड़ा केलके हो। वार्ड नंबर आ साहब कॉपी के धऽ देलकै बोरा तर में, देखै छियै? केकरो नाम नहीं लिखबो, सबके नाम काट देबो। किया ना नाम लिखबो? किया ना नाम लिखबै? वोट लैला जेबै तऽ जेबै। गाँव में सबसँ बुजुर्ग हम छियै, हमर नाम लिखऽ पड़त। नाम लिखावे से पहले अहाँ सब कहियो। हाँ। वार्ड नंबर साहब की जय। वार्ड नंबर साहब अमर रहे। अरे ओमहर रहे। ओमहर नहीं, अमर रहे। 7 नंबर वार्ड में नहीं रहे, 8 नंबर वार्ड में रहे। अमर रहे। ओ अमर रहे। हाँ। पहले लेडीज के आ जाओ, चीज ना हो नंबर छै, में जाओ। एकरा भगाओ ना सर। पहले महिला नंबर सबके में। होय दहो ना काम। महिला सबके। हाँ। महिला की महिला? अरे महिला कहै छै। नाम लिखा। ओ महिला। हाँ। नाम लिखा अहाँ सब। ई औरत के महिला कहै छै, एकरा माय बहिन नहि छै की? पागल अच्छा, आदमी चुपू ना। कतऽ यौ। चलै केना के लगै छी? चुप। नाम कहू पहिला आदमी। हमर पहिला आदमी हम छी, हम अपन नाम कहै छी। कहियो। अंगूरी हमर नाम छी। कनी ठीक से लिख लेबै, अंगूरी कुमारी। की? अंगूरी हम कुमारी। कुमार छियै कि हम बियाहल छियै? अंगूरी। हाँ। तुम्हारी। तुम्हारे कहै है पागल। हम अंगूरी तुम्हारी अहाँ कहलियै ना? अयो अहाँ कहाँ जाइ छियै? पीछे नंबर में लागल। अच्छा घर द्वारा। हो तू पीछे नंबर में लागल। हैया वार्ड नंबर साहब। एहिके बाद अहाँके नाम? दूर जेतै कनी, पहिले हिनकर काम कऽ दह। नेपाल जाना है। दुलारी कुमारी। तनी जल्दी कर दीजिए। है नेपाल नाम जाना कहियो है। नाम। नाम हमको बोलिए। छपरार जाना है। दुलारी है। दुलारी कुमारी सही से लिखबै कनी। नहीं हुआ तो यौ, हमर बियाह नहीं भेल छै। बियाह भेल छै, देखियौ हैया। ए गलती नाम लिखेबै। गलती रिलीफ नाम ई काट कऽ देबी दियौ ना एहिठिना। हम वोट नहीं देब, अगर छौड़ा हमरा सब। शादीशुदा कहबै तऽ हम हमरा वोटे क्यों नहीं नहीं देब। ठपा दै है? रिलीफ नेटवर्क में अटक जात तऽ हमरा नहीं कहबै कि अकाउंट में नहीं आयल गलती पाई। नाम से ही लिखेबै। ना बुझता से पहले कहू, हम नहीं गलती नाम, हम शादीशुदा छी तऽ देवी लिखे के हाँ, गलती जेहन जान। जेहन नाम आधार कार्ड पर होत हाँ, तेहने नाम जानते नाम कहबै। फंसि जेतै पाइ तऽ बुझतै मेरा केहन नाम छै। तो मेरा तो आधार कार्ड ही नहीं है। नहीं हमरा आधार कार्ड में नाम अहाँ है। रुकू ना, रुकू ना अहाँ। घर जोरा राम। अहाँके सबसे लास्ट में लिखब, अहाँ बड बजै छी। पहिले बेचारी महिला सब परेशान भेलै धूप में लाइन लागि के। तू चुप रह। यौ, अहाँके नाम? दादा लगेगा तो हमको मारेगा। तेरी माँ का चोद लारे के लात। अरे गाड़ी मत मारो। वार्ड नंबर साहब के सामने में नहीं मारियो, वोट कम जेतै यौ। यौ, वोट कम जेतै। अहाँ कथी ला मारै छियै? छोड़ि दियौ ना। ए बाप रे। चलू अपना सब, चलू। ए ए हाँ चलू अपना सब, चल चल चल। यौ अपने दुनू गोरा फंसबै, एक जूता सुंघाओ। खोलू ना, खोलू खोलू। जूता सुंघाओ, बुझा मिर्गी। ठीक भेली यौ? बुझाइ नहि ठीक भेलै, ठीक से। चमड़ा के जूता लइयौ। हुनके चप्पल लाओ, बड महंग चप्पल है। सुंघाओ सुंघाओ सुंघाइयो। अरे नहीं तो बाप। अपना दुनू फंस जायब। मरियो जेतै बुझाइ। अली अली देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, ई 6000 रुपया बाहर में की मिलता है? ई 6000 दुआरे एते मारि खेलौ है जे हमरा मिर्गी के बीमारी आबि गेल। जो हमर नीक वीडियो लगे तो जरूर सरकार सब्सक्राइब करब, लाइक करब, हे आ लाल बटन दबे नहीं नहीं बिसरबै। इन तोहार झाड़ू से मार, अब की बे कहिया ना धोखा।